गाड़ियो बंद भए गेल यौ। गाड़ी बंद भए गेलै। अपना जेहने खटहरा छै ने। ए हम की खटहरा? गाड़ी के बना के राखलो। ई हम किन्ना ठीक अहाँ के बाप देने छै कहू। हमरे बाप केहन देने यौ? केहन देने छलै? केहन बना के राखने छै? केहन बना के राख देने छै? उ भंगठल फुंगठल दे वाला एखन कहै छै जे केहन देना रहे। भंगठल देने छै। नया गाड़ी कहीं बंद हेतै। हां से कहू त अहाँ। गाड़ी के सर्विसिंग करल त जान जान खरीद तेल देखबै एखन तेलो से पीले छै। पेट्रोल राखै छै न मोबिल राख कुछो ये गाड़ी में। पेट्रोल नहीं छै मोबिल हेतै ने सटि गेल बहुत ना भए गेलै उ अलग वाला बात। अपना जेने खडारा छै तेने गाड़ियो राखलो छै। की हमर बाप my के नसीब में रहि लिखल केन गेल हमरा कपार में सटि देलकै। किया ने कहलियै नीके कए देतौ अहाँ के my बाप? त नीक ने कए दियै त तोरे जकाँ बकने रहा कए देतियै। त नीक है किया ने कए लेलियै से कहू त। अहाँ कथी लग गेल रहियै पैर पकड़ै ले से? ककरा हम गेल रहू पैर पकड़ै ले? हमरा बाप के हमरा ढोल बान्हि देलक अहाँ के बाप। ढोल बान्हि देलक। अहाँ गेल रहियै हमरा बाप के पैर पकड़ै। ठीके कहलियै अहाँ। एहन कोइ त रहबे ने करल रे बजै वाली। अहीं छियै जे बाजि देलियै हमरा। नहि बजब नहि त की करब गोर लागब। ये गाड़ियो के तहिना के तेना अपना स्टार्ट करै छियै देखै छियै होइ छै कि नहि होइ छै। पकड़ि जेतै। ये एकरा संग जे हमरा संग रहती ते रहबो ने करती छोड़ छाड़ के चलि गेल। हां तो जे स्टार्ट नहि होइ छै। गाड़ियो के तहिने क्या के राखने छै। आर तो जे स्टार्टो नहि होइ छै गाड़ी। हां भेलै बैसू। नहीं जाब अहाँ संगे जाओ हम छोड़ छाड़ के। बैसू ने चलू ने भए गेलै स्टार्ट। नहीं जाब अहाँ संगे जाओ। हमही चल जेबै असगरे। हां जाओ जे मन हेत ने से करू। फेन बंद भए गेल। बैठू नहीं। नहीं बैठब अहाँ पे जाओ ना। नहीं बैठू ना चल जेबै। जाओ ना देखै छियै ने स्टार्ट भए गेलै। बैठू नहीं। नहीं बैठब। बैठू नहीं। एकटा गाड़ी के चलबै के लग नहीं अहाँ। हे बैठू ना जहिना छै तहिना तऽ हम आनलहुँ ने दोसर कोइ नहि ने आनलक। जाओ ना जाओ ना कथी लए रुकल छै? जाओ जाओ बैठू बैठू। या पति चलू ना यहाँ के हम घर में देखा दै छी। की करबै त गाड़ी रास्ता में लाग जाइ छै ने बेइज्जती करल से। चलू ना एकटा गाड़ी के सर्विसिंग करबै ने सकै छै आ दोसर करबै छै आबू से।